ठहराओ यार, सैनिटाइजर के नशे करना बंद करो और शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के। तब जय श्री राम मिथिलावासी सब, केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब नीक है। तब आइ के वीडियो बनाबे के माध्यम छै कि अभी जे कुछ न्यूज चल रहलै है, बहुत वायरल छै, सीमा हैदर। सीमा हैदर के पहचानै छी? ई फोटो देखियौ, स्क्रीन पर छै सीमा हैदर। एकरा एकरा दिया सब की कहै छै जे पबजी खेलैत रहै सीमा हैदर, ठीक ने? तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। पाकिस्तान के छै और पबजी खेलैत रहै सीमा हैदर, एकर नाम भेलै। और ई जे एकटा लड़का छुछुन्नर के देखै छियै, मुंह देखियौ साला के केहन छै से। ई अपन इंडिया के है। एकरा ओ जे है पाकिस्तान से भागि के आबि गेलै हन एकरा लग, ठीक ने? और एकटा आर न्यूज चललै रहे किछु दिन पहिले, कोन मौर्य रहे एकटा, ओकर नाम रहे ज्योति मौर्य, एसडीएम ज्योति मौर्य, ठीक? के छै सीमा हैदर और ज्योति मौर्य, ई दुनूमे अहाँ अगर कुछ देखै लए चाहै छियै तऽ की दुनूमे अहाँके अन्तर लागैया? आ नहि पता यऽ तऽ बता। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। बताबै छी कि ज्योति मौर्य जे ओ एस डी एम छै और सीमा हैदर कुछ नहि, हाउस वाइफ छै। चारिटा बच्चा छै ओकरा, चारिटा बच्चा लए के पाकिस्तान से इंडिया एलै यह छुछुनराहा साथे रहै लए। मुँह ने देखै बानर, बानर सन के तऽ मुँह लागै छै छुछुनराहा के। तैयो कोई बात नहि, प्यार अंधा होइ छै, से पता तऽ चलिए गेल। और दोसर की जे ज्योति मौर्य छै, एस डी एम भए गेलै, तऽ गाना सुनबे ने केलिए ये कि जेकर जितना नाम भइल बा उहे उतना बदनाम भइल बा, के बात सही छै ने? तऽ इएह ले ज्योति मौर्य पर कुछ ज्यादा ही कार्रवाई कयल गेलै, कैसे छोड़ सकती है ई उ, किया? कियाकि ओकर नाम छै, एस डी एम पद पर छै उ, तऽ ओकर तऽ भेबे करतै उ की। आ ओकर बाद सीमा हैदर के बात कए लेबै तऽ ओहो छुछुनराही कहाँ से पाकिस्तान से उठि के चलि एलै। कते सुन्दर ओकर बर छै, ओकरा छोड़ि के छुछुनराहा लग जे चलि एलै। तब अहाँ सब बताबू, आब ईमे ई दुनू जे छै, सीमा हैदर और ई जे मौर्य जी छथिन, ज्योति मौर्य, ई दुनूमे अहाँ केकरा भला बुरा कहबै? दुनूमे से कहू, दुनूमे से केकरा कहबै? अहाँ सब जवाब देब, कमेंट बॉक्स में लिखब। और एकटा आर बात जानि लिअ, दुनू जे छै साफ नीच हरकत तऽ करबे केलकै रहे, लेकिन तैयो देखियौ मौर्य जी, ज्योति मौर्य एस डी एम पद पर जे केलखिन तऽ अपना हिसाब से गलत करबे केलखिन। एकरा दिए छुछुनरा, छुछुनरा के तऽ छोड़िए दियौ, ई छुछुनरा तऽ छेबे करे, लेकिन ज्योति मौर्य के देखियौ, अभी तक शादी नहीं भेलैया, बस उ थोड़ा सा लव के चक्कर रहे, सब फंसै छै, ओहो फंसि गेलखिन रहे। छूटल छूटथिन, भगवान करे जे छूटि जेथिन, अपन जे पति रहे ओकरा ओकरे साथे जाथुन। और अहाँ सब एहन चक्कर में नहीं फंसब, मिथिलावासी सब बच के रहू ई सबसे, अपन अपन कनिया पर ध्यान देब। अभी नहीं जे पढ़ेबे नहीं करू, पढ़ाबू लिखाबू, खूब मौज मस्ती कराबू। तो चलू, तब तक के लिए टाटा बाय बाय, जय श्री राम। वीडियो के लाइक करब, शेयर करब, सब्सक्राइब करब।